आइ हमरा गाममे बियाह छियै। देखियौ गाम घरके बियाह केहन होइ छै। देखियौ टेंट लागल छै, बरियाती एतै, बहुत रास बरियातीके स्वागत हेतै। ई मामी आइए एतै ने बरियाती? ई कथी कए रहल छी बौआ रे? भैया दौरा चिरै छै। जरना? हाँ, जरना। खाना बनबै वाला? हाँ, खाना बनबै। ए और केना छै मेजबान? सब चीज के तैयारी छै? हाँ, तैयारी छै। की ठीक छै? ठीक छै। ए मोटरसाइकिल तोहर छी मेजबान यौ? मेजबाने सब कुछ छै। मामा खाना बनबै ले लिया? आँय? ए भेलै नाश्ता भेलै? देखियौ ई खाना बनबै वाला आदमी सब छै, सबटा खाना बनेतै सब एहि विवाहमे। ई दिल्ली बम्बई पंजाब नहि छै जे पेंट कोट लगा कऽ टाई लगा कऽ यौ खाना खा लिअ पैसा दए दियौ चलि जाउ। एक आपसमे समाजमे हेल्प करऽ पड़ै छै। की खाना ताना के सब चीज तैयारी छै? एकदम तैयारी छै। खेली मामा? खेलिए खेलिए। की बौआ खेली? खेलिए। यौ आब देखाबै छी अपना मिथिलांचलमे जब विवाह होइ छै तऽ लेडीज सब गीत केना गाबै छै, कुमरन केना करै छै, मटकोर केना करै छै। ई देख लियौ मिथिलांचलके एहि पावन भूमिमे गाम घरमे लेडीज सब गीत एहिना के गाबै छै। आ घरमे मटकोरके तैयारी भए रहल छै। आब डिहबार थान लग जेतै, मटकोर करतै आ तब फेर आंगना एतै। ई मड़बा बनि रहल छै। की मड़बा बनि रहल छै ने? हाँ हाँ, मड़बा बनि रहल छै। मड़बा बनि रहल छै। हे देखियौ विभिन्न प्रकार से ई बांस सब बांस एहिमे गाड़तै, विभिन्न प्रकार से एहिना सजेतै। सजेला के बाद में साँझ में एहि मड़बा पर विवाह हेतै। आओ आर देखाबै छी अपने सबके। देख लियौ ई जे छै मामा एहिमे कथी करै छ? एहिमे रसगुल्ला बनै छै। एहिमे रसगुल्ला नाश्ता के लागी एहिमे रसगुल्ला बनेतै। एहिना देख लियौ ई रसगुल्ला छियै। ई बराती सबके भोजन के लेल। देखियौ ई जरना भनसा करे के लेल। एहिना खाना बनबै वाला सब खेलकै और कुछ खा रहल छै। पिसा की केना जान केहन बढ़िया छै? ठीक छै, ठीक छै, एक नंबर। नीक लगै छै ने खाय? एक नंबर, एक नंबर। भात दालि तरकारी कचका मरचाइ कते सुपर। तोरे गाम से बरियाती आबै छौ ना पिसा? चलू नानी गीत गाबै ले लिया। तू कतऽ लिया? हम एलियै देखै ला। मामा कथी कथी बनि रहल छै खाना मे? रसगुल्ला लालमोहन और बुनिया झिलिया निमकी। आ खाना मे भात दालि तरकारी। भात दालि तरकारी तरुआ भुजुआ छै, घी पापड़ अचार। हाँ हाँ। ए कोन गाम से बरियाती आबि रहल छौ? मधुआपुर से। मधुआपुर से, ठीक। देखियौ बराती आबै से पहिले हमरा अहाँके समाजमे एहने प्रकारके सामग्री सब जोड़ियाबऽ पड़ै छै। ओहिमे कथी छै? बुनिया। हाँ बुनिया नाश्ता के लागी। नाश्ता के लागी बुनिया भेलै। बौआ रे एनी एतऽ। तोहर पापा कतऽ गेलौ? पापा आते छै दुआरि पर। कहाँ छै दुआरि पर? दुआरे पे हेतै। ए या एनी या। तऽ सब चीज के व्यवस्था भए गेल छौ ने? कन टेंशन नहि छै? नहि नहि। पहिले गीत गाबै जाइ शुरू कर। कनी अगर रेडी लगा दे तऽ। माइक माइक माइक। ई कते मधुगर गीत। एहिठिना कोनो संगीत के जरूरी नहि छै, कोनो ढोलक हारमोनिया के जरूरी नहि छै। एक आपस में प्रेम भरल छै, स्वर में स्वर मिला के गाबि रहल छै। यह मिथिलांचल के सौहार्दपूर्ण वातावरण छै। सजबै के लागी आ माटि कोड़ के तैयारी भए रहल छै। माटि कोड़े के तैयारी भए रहल छै। माटि कोड़ के तैयारी भए रहल छै। एकर बाद मड़वा में कएटा खूंटा लगै छै? मड़वा में मड़वा बान्है के लागी 9टा नहीं तो 11टा खूंटा लागै छै बांस के, हरियर बांस के। और मड़वा के फूल फूल से सजायल जाइ छै। ओहि मड़वा पर लड़का लड़की के शुभ विवाह संपन्न होइ छै। ई अपने सबके गाम घर में होइत हैत। और अपने सबके गाम घर में केना का मड़वा बान्है छै कि केला डपो दै छै, तेहन प्रकार से अपने सबके ठाम में केना का विवाह होइए, कोन गीत गावल जाइ छै, हम तऽ अपना गाम सबके देखेलहुँ। और अपने सब अपन अपन गाम ठाम में केहन प्रकार के विवाह होइ छै से अपने सब लिख के कमेंट करब, शेयर करब। ई जे देख रहल छै पंडाल बनि रहल छै, 100 या 200 बरियाती हेतै, ओहिमे रहतै। पहिने फर्स्ट में नाश्ता चाय पान हेतै, तकर बाद स्वयंवर हेतै, माला फेरा फेरी हेतै, आ तकर बाद सब बराती जेतै खाय लए, भोजन करतै, खा कऽ सुततै। आ रातिमे लड़का लड़की के विवाह भए कऽ संपन्न हेतै, भोर में विदा कए कऽ अपन घर लए जेतै। आब देखियौ बराती के खाना, दालि भात तरकारी घी पापड़ अचार के सामग्री बनि रहल छै, से अपने सबके देखा रहल छी। ई देखियौ मड़वा जे देख रहल छै, ई एकटा हमरा मामा के बेटी के विवाह छलै, ओ विवाह भए कऽ संपन्न भए गेलै। फेर दोसर मामा के बेटी के विवाह छै। और देख लियौ ई जरना, ई कुल्हा खुनै छै, एहि पर बड़का बड़का कड़ाह सब चढ़ेतै। आ एहि खाना बनबै वाला मे बहुत सारे केओ हमर काका छै। काका ई कथी लए चूरै छ? चटनी हेतै। चटनी कथी कथी? आदी मरचाई लहसुन ए आलस सबके चटनी बनबै। एकरा ई अपने अपने कथी लए चूरै छै? हजूर ई लहसुन छियै, सब्जी में देला से बढ़िया होइ छै, स्वादिष्ट बनै छै। ए काका ई प्याज कथी लए काटि रहल छी? ई सब व्यंजन के सरदार छियै। प्याज? प्याज जेना ई सब में काम पड़ै छै। सब में काम पड़ै छै। देखियौ ई सब खाना बनबै में टॉप लोग सब छै। कतौ भी बर बरियाती में विवाह शादी में सब आदमी सब मिल कऽ अपने समाज में खाना बनबै छै और स्वादिष्ट खाना बना कऽ मिथिलांचल के जे सुपर भोजन छै ओ भोजन दै छै। काका ई तू प्याज सोहै छ? सहयोगी रूप में। सहयोगी रूप में। अच्छा अपने सबके खाना पीना भेलै? हाँ सब चीज आनंदित छै। चलू ई कचका मरचाई हो चटनी में देबै। अरे ओकर भुजियो बनै छै, एकरा तरबो करबै। तरबो करबै। चलू की अपने सबके विवाह गाम घर के केहन लागल? आन शहर बाजार में जे विवाह होइ छै ओ पैसा के विवाह रहै छै, किया तऽ खानो बनबै वाला पैसा लेने रहै छै, टेंट वाला पैसा लेने रहै छै, हरेक चीज में पैसे पैसा। लेकिन हमरा अहाँके गाम घर में जे विवाह होइ छै तऽ ओहिमे एक आपस में मेल मिलाप रहै छै। अहाँके काम हम करलहुँ, हमर काम अहाँ करलियै। अपने सब जते खाना बनबै वाला सब देखलियै सब सहयोग कए रहल छै। तैँ अपने सबके गाम ठाममे केहन विवाह होइ छै और गाम घरमे केहन विवाह होइ छै से कल्चर अपने सबके देखेलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ अगला ब्लॉगमे फेर हम भेटब। नमस्कार। देखेलहुँ अहाँ सबके गाम घर के विवाह अपने सबके केहन लागल और अपने सबके गाम ठाम में एहने प्रकार के विवाह होइए से सब चीज अपने सबके आनंद लागल, अपने सबके नीक लागल। नीक लागत तऽ अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर लिख के भेजब।